चारिम धीरज प्रतिभा सम्मान के आयोजन मैथिल समन्वय समिति के तरफ से कऽ रहल छी और ई कार्यक्रम जेनाकि सब गोटे के बुझल है कि वैश्विक महामारी चलि रहल छै, तऽ हमरा सब प्रत्येक वर्ष ई कार्यक्रम मंच से करै छथिन, मगर एहि बार जी किछु एहि तरहक असुविधा के कारण ई कार्यक्रम करऽ रहल है, वर्चुअल मीटिंग करऽ पड़ल है। सब गोटे जुड़ल छी एहिमे, किछु किछु असुविधा भेल शुरुआतमे, हमरा पूर्ण विश्वास है कि आगाँ जाकऽ आदमी सुविधा सब नहि हैत और हमसब बहुत बढ़िआँ से बढ़िआँ चीजके प्रस्तुत करबाक प्रयास करबै। जते गोटे जुड़ल छी सब गोटे के हृदय से अभिनंदन करै छी, जतेक श्रेष्ठ छथि का प्रणाम करै छी, संतुलिया सबके सेहो अभिनंदन करै छी और छोट जतेक धियापुता सब आइ एहिमे जुड़ला आ एहि कार्यक्रममे जुड़ल छथि सब गोटे के स्नेह भरल प्यार बहुत सुंदर लागि रहल कि अहाँ सबके सम्मान करबाक लेल हमरा सबके अतेक बड़का मौका भेटल अछि। हमसब प्रत्येक वर्ष जेनाकि सम्मान करै छियै ताहिमे बहुत सारा धियापुता के गवाह छथि कि हमसब कतेक प्रसन्नता होइया कि अपन धियापुता सबके अपने सम्मान कऽ रहल छी। आइ मैथिल समन्वय समिति के ई चारिम कार्यक्रम छै, चारिम धीरज प्रतिभा सम्मान छै। एहिसँ पहिले जे लोकनि मैथिल समन्वय समिति के बारेमे जानै छियै तिनका सबके जानकारी दऽ दी कि हमसब विगत 5 वर्षसँ एकटा गैर राजनीतिक संगठन, समाजसेवी संगठन के रूप में काज कर रहल छी, जाहिमे बहुत सारा कार्यक्रम हमसब केलहुँ। 3 बेर 4 बेर वर वधु परिचय सम्मेलन सेहो केलहुँ। 3 बेर हमसब वर वधु परिचय सम्मेलन केलहुँ, एक बेर मुंबई में, दोसर बेर श्री फ्लोट ऑडिटोरियम दिल्ली में, चारिम बेर तेसर बेर मधुबनी में। और ई चारिम प्रोग्राम हम सबके धीरज प्रतिभा सम्मान बम्बई में भऽ रहल है। एहिके अलावा हमसब बहुत सारा और कार्यक्रम करै छी, जेनाकि सीता बहुत गोटे के इहो बुझल है कि सीतामढ़ी में माता जानकी मंदिर के पुनरुद्धार के लेल हमरा सब प्रयास रही, प्रयास प्रयत्नशील रही, जाहिमे कि आदरणीय प्रभात झा जी के नेतृत्व में हमसब पुनौरा धाम सेहो गेल रही। एहिके अलावा हमसब एकटा बहुत मिथिला के विकास के लऽ कऽ 11 सूत्रीय मांग प्रधान मुख्यमंत्री नीतीश कुमार जी के सेहो देने छियनि और बहुत सारा मंत्री महोदय सब आबैत रहै छथिन मुंबई, तिनका सबके हमसब रोकि कऽ चाहै छी कि जतेक मिथिला के समस्या छै से हुनका सबके अवगत करबियनि। हुनका सब बहुत सारा बाढ़ि राहत में बहुत सारा प्रयास करै छै। महामारी में सेहो हमरा सब लोकनि जतेक पार लागि रहल अइ ततेक प्रयास करै छी कि नीकसँ नीक कऽ सकी। और सबसँ मुख्य बिन्दु ई छै कि हमर सबके उद्देश्य अइ कि जतेक समाज में हमसब समाज के साथ जुड़ि सकी, समाज के समस्या के राखि सकी। जेनाकि मिथिला मखान के अखन टैग के लेल किछु छलैया, ओहिके लेल हमसब सेहो प्रयास केलियै। एहि तरहसँ जे जे सामने में समस्या सब आबैया, किछु किछु दूरदर्शन पर केना कऽ अहाँके मैथिली चैनल बनक चाही ताहि पर सेहो हमसब बहुत सारा बात केने छियै। रेलवे के लेल बात केने छियै, रेलवे किछु मुम्बईसँ गाम जेबाक लेल या दिल्लीसँ गाम जेबाक लेल बहुत गोटेके दिक्कत भऽ रहल छनि, ताहिके लेल हमसब सेहो मंत्रालयसँ कंटिन्यू सम्पर्कमे छी। एहि सब बहुत तरहक बात छै जाहिमे हमसब लागल छी। तऽ ई सब कहब कि एहि सबमे ई सब बात कहबाक उद्देश्य ई छलै कि कम से कम अपने लोकनि तक ई बात पहुँच सकै कि हमसब जे मैथिल समन्वय समिति छै तकर कार्य प्रणाली की छै। एकटा छोट छोट इंट्रोडक्शन दऽ रहल छी कि सब समाज के, सब लोक के, सब वर्ग के मिल कऽ सब गोटे के संगठित कऽ कऽ हमसब आगाँ चलबाक प्रयास करै छी और ओहिमे अहाँ सब गोटे के सहयोगक जरूरत छै। हम आइ एहि लाइव में एहिमे बहुत प्रसन्नता भऽ रहल है कि बहुत लंदन सँ, अमेरिका सँ, जर्मन सँ, फ्रांस सँ बहुत बहुत जगह सँ लोक सब आइ जुड़ला है। हुनका सबके विशेष रिक्वेस्ट पर आइ जुड़लियनि है, बहुत निहारा कऽ कऽ जुड़लियनि है तऽ, और ओ सब जुड़ला और ओ सब चाहै छथि कि हमसब जतेक मैथिल छी सब गोटे संगठित भऽ कऽ, सब गोटे एकजुट भऽ कऽ एक संग एहन प्रयास करी कि मिथिला के विकास में हमसब अपन योगदान दऽ सकी। ताहि लेल सब गोटे सँ विनम्र निवेदन कि अहाँ लोकनि सब गोटे हमरा सबके संग आबी आ अहाँ के संग हम सब आबी, सब गोटे एक दोसर के कोऑपरेशन करी, मतलब समन्वय करी, तकरे नाम समन्वय समिति छै। तऽ हम आर बहुत किछु बहुत समय नहि लेबऽ चाहब, कियाकि ओनाही बहुत सारा समय दिक्कत भऽ गेल छै, बहुत सारा समय आगाँ चलि गेल छै। ताहि दुआरे हम आब ई कार्यक्रम के और आगाँ जते जल्दी से जल्दी भऽ सके आगाँ बढ़ेबाक लेल हम पुनः परमादरणीय विमल झा जी के कहै छियनि कि आ कार्यक्रम के आगाँ बढ़ाउ। बहुत बहुत धन्यवाद सब गोटे के, बहुत बहुत धन्यवाद।